जहिया से एकर बकरी मरली एकर मतारी तहिया से एको रति जे देखभाल करतै रखे। जहिया से तो तहिया एतबे न टंकी। अरे बा, एकरा कथी भेलै, कथी भेलै? कथी भेलैया? हाँ? दियौ ना घर बेच बेच के बहिन के आ बहनोई के। अरे बा, ओ छोरी नहीं गेलैया? नहीं गेलैया। आ मेहमानो नहीं गेलैया? नहीं, तीनों मताल बेटा पर घरे में तीनों बात के। जो तोरी के तब जय बेरी अब जी तय बेरी ओकरा कतौ से मोटा बान्हि के दिए। दियौ ना पुआ पकवान बना ना दियौ। हम लोग नया रहे छै त नया में दै छै, आ पुरान भऽ गेलै बेटा देखै छियै 12-13 साल के भऽ गेल त ओकरा सब दिन ओकरे दिए। आ कथी कहै हेब? कथी? ए माय वाला काना नहीं रहा गोर में का, से एगो भाभी हमरो दऽ दू। ये एते मोट के कारा बना ना दियौ। तेना अपना घर में रहबे नहीं करे है, तेने अभी है। आ जहिया अभी बियाह तहिया के तो कर जाओ देते छोरी के अभी तक लसद बिची। अब कारा त छारा त पायल तब अपना नहीं अभी छै अथी करे। आइए, आइए, दुइये, दुइये दिन पर, दुइये, दुइये दिन पर ये तीनों के, के, आइ मालूम है? जरूरी ही है। ए त इहे बात ओकर ससुर बढ़िया आदमी, ससुर समझाबी छै बुढ़बा, बुढ़बा के बात इन में मेहमान माने छै ना उ छौरी माने छै। कर अपना झुलरी। घर दूर, अपना घर द्वार में लोग रहे है, अपना घर के सम्हारी है, हम अपन नहिरा चल जाता। दूर अहाँ कैला जा, अहाँ ओकरे जगह बेवकूफ छी। आ देखियो ना, एक घंटा से साड़ी पेरही है, एक घंटा से साड़ी पेरही है, आ देलिए विदागिरी वाला साड़ी कहै छी लऽ लू, तऽ कहै छी हम ई नहि लेबै, उ नहि लेबै। ए, तब तऽ 2500 के उहो साड़ी है, तऽ कोन साड़ी ओकरा आनि दिए? 5 लाख वाला लाइब दिनो जे ऊपर से नीचा चमकैत रहत बहिन, तेहन तऽ हबन नहि, अब शौखे भारी है बहिन के। दू तोरी के देब ओकरा हम कथी कहिए? कथी कहिए? जे ने अपने रहते ने रहते बहिन। दूर अहाँ तक के तब हमरा पीतो लहरा दै छी अहाँ। हाँ, आ हमरा बड़ नीक लगे गाँ दुन, एकटा पीत लहरै है। तब कथी करी ओकरा? ओकरा जोरे झगड़ा करी, यहीं जगह हम झगड़ा करी। अब अहाँ समझा देली तऽ भऽ गेलै कि ना? ए, निकलू ना जल्दी, चलू ना। ना साड़ी के वैह एखन देखने साड़ी लगते। चलू ना, केहन साड़ी? साड़ियो के कोनो कमी है, चलू। ओना केना चलि जेबै देखू ने। कोइ साड़ी जाइ नहि भैया के देखले कहब। छियै। है चुप ने, जाइ छै भैया के कहब। चलू ने, कहियो ना से होता। हाँ, आ कुछो ने कुछो लए के जेबे करबै। से लियो ना, जे लेके से लियो ना। कोनो चीज के हद होई, एके बार इहे नहीं जे सर पर ना चल गेल। अहूँ स्थिर से समझाबै तऽ न होतै, उ जनै ये, छै घर के बेटी चुपकिया है। बच्चा है। आय हो भैया, हम ई घर के लोग नहीं छियै से कहत हमरा तू। ये तऽ छे तऽ ओना कैला बजै छै? केना बजै छी? नीके गप ने कहै छियै। कथी भेल हो तोरा? हम कहै छी हम लऽ के जेबै तऽ लऽ के जेबै ओकरा, से कहि देली। आ ये एगो बात कहू तऽ हमर सास के है तऽ हम अपना सास के अहाँ के सास के छी तऽ हमरो माय के छियै ना। हाँ तऽ यहाँ अपना सास के लिए बुझली कि नहीं? अब हमरा घर में से निकल लेब। 2 दिन भेलै ने एला अथी करे ये तऽ तट। ए, कहि दे मुँह समार के जब बात। तू चुप रह। है की चुप ये हम? ए, घर के पुतोह है बन ना जाओ, हम कहाँ के चल चल जा सब ना। मुँह समार के बाजू से कहि देलू नहीं तो तू कहि नहीं। चुप रह ना। दगत के ना बाजै छ। ठीक है बाजै छी। ये यहाँ नाच करू। हां हे भैया, कहू तऽ एकटा कारा जे मांगि लेलकै, ये तऽ बड़का भारी चीज मांगि लेलकै, हैं? हां। देखियौ आ। हीरा मांगि लेलियै। घर वाली तऽ घर वाला, घर वाला लोभी है। नहि तऽ मतलब ओकरा हाँ, कारा लोभी दियौ, हमरा ई बाछी दऽ दिअ। ई घर में ला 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 सब है दुनू। यो मेहमान कैला यहाँ सब घिनमा घिन लोग सुनती तऽ की कहते कि एकर मान लू अहाँ के हम कोनो चीज रखने छी, सब तऽ दैये देली, बेटा भऽ गेला 12-13 साल के। आँय ता धरि मरबै ने भैया, ता धरि हक रहतै हमरा ई अरे घर में, देखिए, हाँ। गे गे लोग हंस तऽ फाट लेबे। कथी दऽ? यौ भाई भैया, जका। भैया सुनू, अहाँ भेलियै इनार, हम भेली डोल। नहीं डोल ना भेली, अहाँ भेली टकुआरी। दुर्जी नहीं तर लाजो न लगैया। केना लाज बात करै लाज छै में भैया? लाज के कोन बात है यौ भैया? लाज में ओकरा लगबै छै उल्टा ले। हे बेसी बाजू ना, जाके तऽ जाउ निकलू घर से। केना एना के देखै छियै एते दिन भौजी मात्रे बोलै छलै, आब भैयो बोलै छै। भौयो मोगिया भगल। तोरी भौजिया के के बात करऽ दौड़ लागल। महाराज नहीं तर अहाँ के तऽ कथी कहू, हम जते सहै छी तते माथा पर चढ़ै छी अहाँ। ठीके छै भैया, ठीके छै, हमरा कोनो बात नहि छै, हमरा नहि चाही किछो, ठीक छै? जे तू ओना कथी ने दै छी तोरा जे ओना तू बजै छै। कहलियै तऽ आइ दिन से तू अपन बहिन से हाथे धोइ ले। ये, चलू, ये। आइ चलू। ये रुक ना। नहि रुकै के छै। चल, चल। गया। ए, नहि खाय के छै, नहि खाय के छै, चल। घर में ना। योन मेहमान खाओ ना रे, फेंक ना रे, खाना उना खा। जरूरी है हमरा उ साइकिल देबह? ये। नहि लैके छै, एतेटा सुइया तक नहि लेबै घर से। चल, लेबै की? चल, कहलियै नहि लेबै, चल। अरे रुक ना। चलू, चल, चल, नहि रहै छै, नहि रहै छै। गे। कहि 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 अहूँ चलि ने जाउ ओकरा जोरे। गे गे ए मेहमान, यो यो कम से कम फेंकना के। हाँ जा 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 बाबू नहीं सोना नहीं सार नहीं तर जो छोड़ दियो ना, सार के संग में तो बसो के भाड़ा नहीं। दाइयो ना दौड़ते दौड़ते छोड़ बहिन दियो ना। हबा। एक बात कहू, अहूँ के बोले के तमीज नहीं है, कते दुख लागल त इहे बात अस्थिर से कहबी त की भ जाए? अस्थिर से बुझे वाला रह के चाही ना, एहन के कहे जे बुझ त जाए। उ नहीं बुझे वाला, यहाँ त छी बुझे वाला ए, कि ना? बेसी पात नहीं लड़ी छी त जाओ वही जाओ ये यही मौगी के जे मन होइत रहै छै छनमन छनमन करी बस करेंट जकाँ रहै छै करी। आब ई कैला मुँह गाल फूक फुला के बैसल तो कथी ध ध के चिचिटी में करू। सुनू तऽ मान लू अस्मिता के ओना कहि दै छै, मेहमानो के जे ओना कहि दै कते दुख लगतै। इहे बुझियौ न जे मेहमानो कते लोभी आदमी है, लोक ससुरा सासुर अतऽ जाइ है। तऽ ससुरारि में ओहिनाते लोक लोभी होइ छै, तऽ कम से कम अहाँके तऽ स्थिर से बोलऽ के चाही ने। एगो बात हम कहै छी, मान के चलू अस्मिता बुआ के शादी बियाह भऽ गेलै तऽ अपना ससुरा के नैहरा मानतै तब न होतै। बात है उ दुलारू है सब दिन से, माय जिंदे रहे तऽ उ रहे अथी करे। हाँ ये हम सब अपना घर के हम सब बुझाइ छी दहाइल फुसाइल के आयल छियै, हम सब अपना मतारी बाप के दुलारू नहि छियै। तऽ सब अहीं के बाप मतारी जगह पढ़ल लिखल न ने है आ बुधियार न ने यहीं जकाँ। अखनो हमर भैया रही अब हमरा लागी थर थर करत रही अब, लेकिन अच्छा, जाइ सुनू। छी हम। कथी कहै छै छोरी खिसिया के चलि गेलै, अरे तिला संक्रांति परसुए तरसु भेलै होती पैरा तकित, एना करू न लाइ मुरही लिउ न दऽ अबै छी कथी करी। धैने छलियै हम, कहलियै जे नीके नीके जतै तऽ लाइ मुरही बनेने छी धऽ देबै बौआ के। अहाँ अपना नैहरा पठा देलियै? नैहरा नहि देलियै अखन। अहाँके भाय ओहि दिन आयल रहै? नहि देलियै। आ लैयो के आयल रहै कुछो साल? हे भगवान, तऽ लऽ कऽ आयल रहै। तऽ ओहिमे से धर दियौ। अच्छा हम दै छलियै लाइ मुरही बोरा में धऽ के बनले हे आ नहि देने लऽ कऽ रहियै अहाँ? हाँ ये बाइन उनके सब चीज धऽ देलियै आ कहलियै लऽ जतै। हे ई छोरी बड़ बिखिया है ये। बिखिया हबर लोक अपन घर द्वार के अपन अच्छा ठीक, एना करू ने तऽ तब बान्हले है साइकिल में बान्हू, हमर अथी दियौ स्वेटर दियौ तब हम दैये अबै छियै। लाउ लो साँझ तक ले हम चलि आयब। आ सुनू ना, हाँ। बाड़ी में अथियो सब छलै धऽ दियै? कथी? तरकारी फरकारी धऽ दियौ ने किनका मेनका। ठीक है लो लो नीक से धरू ना ये। हाँ बान्हि देबी रस्सी लऽ के ना चलि जेतै। आ सुनू ना, हाँ। साँझ तक ले चलि आयब सवेरे, घरे केओ नहि है। हम चलि अबै। आ कहली सुनू ना, एहिमे तरकारी उरकारी सब धऽ देली? सब धऽ देली। सुनू कथी कहबै, हो जे भेली भेली मना ले बहिन के। ए तऽ हम जाइ छी धऽ के साँझ तक ले चलि आयब। आ सवेरे चलि आयब। गेट लगा लू अहाँ। हम लगा लेब। बड़ जा रहे हो। सवेरे चलि आयब। कनिया चूड़ा मुरही नहि एल है ओतऽसँ? लाबऽ ने कनि नाश्तो करब। कतऽ से हौ बाबा? अरे सब गोटा के सनेस तऽ दऽ गेलै, तोरा अभी अखन तक नहि एलौ है। कथी भेलो बाबू? ते कहलियौ हँ चूड़ा मुरही ला ने, नहि एलौ ससुरारि सँ? ए ससुरारि सँ बे, ओकरा तऽ अपने छुच्छी लागल, ओ हमरा कथी देत? हमर नैहरा से की याद से, हमर नैहरा में सब उसरन भए गेलै, कोई नहीं छै सब गोटा यहाँ बाकी। चलि एलै, तोरा यहाँ नहि एलौ अखन तक। एबो न करते आब। अच्छा देखी घरे में हेतै कुछ तल्ला नाश्ता करा। ओते के एते तबे खेतै से जरूरी छै? घर में ओते खेबे करै छै ने, ओइसे नहि पुगै छै की? हम तऽ कहबे नहि करै छियौ। कहबे न करै अच्छा, छियै। नहि छी तऽ छोड़ि दह। बाबा हौ तिल के लाई खेला मुँह लप लपायो। रे ओते खेला नहीं पेट भरल? पेट नहीं लपलपाय भरल। है तिलवा लाग गई छी ने, बना देबो छै घर में सकर तकर सब कुछ तऽ बना दी। काले हम जाइ छी हे, चल, चल। कोनो दोस्त दोस्त से ठैक के चल खाइला। चल कोई दूरा पर मेहमान यो बैगना छे बौआ छे कोई नहीं, एते माल जाल है तब एकरा सबके केना बुझा। बौआ एली? प्रणाम बाबू। आ नीक रहू। आउ। कहाँ है मेहमान सब? अबै छै, सब घरे पर छै। बजाइए ना। रे बौआ शिवा। मेहमान। ए देखी मेहमान एलखुन। अर्जुन रे बैगना आना आना। कत जाइ छी, कत जाइ छी? चल रे। आबे दही ना तऽ तोरा नहि कुछ देखै छियै ने एलै कन। पिसियावा सा हमरा बाबू हमरा देखै छियै ने बाबू, हाँ, छै, देखू ने। बाबू दे दऽ दऽ ओकर। देख की भेलो तू कहबी नहि, की भेल? कुछो नहि भेल, दऽ दऽ ओकर, दऽ दऽ ओकर। मेहमान अबै है कर कुटुम्ब अबै केहन है। मेहमान? ए, अहाँ कैला एना बजै छी? आँय? कथी हम कथी बजै छी? यो मार जा। कथी ले मुँह लगबै छै? छोड़ू, राखू जते अपन। गई ये तोरा तो हम आन बिरान जका बुझाइ छु भाई, तो हम आने बुझाइबे न बिरान करी। छै के के भाई, के तिल भाई? के लाई है एमे। एते दूर तिल से के लाई, मारबे करबो, तिल के लाई। धऽ दऽ ओकर चुपचाप, जेनाहिते चलैत नहि धऽ दऽ आ कह चुपचाप चलि यो जाइ। मेहमान सुनू, अहाँके जे बिख लागल है जहिना मिरचाई एलै तहिना जका जेतै। गे सुने ना, बड़ बजै छै, तोरा नहीं देने छियो से कहता अपने मने चलि आयल छै घर नहीं में। चाही कुछ, हम ओहि दिना कहि देली ना, ले जाओ ना अपन सब कुछ। बाप रे बा, गे कहैत रहू तोहर भौजाई। कनिया ओते दूर से एलै है, पानि तानि देबह खियबह पियबह के कल के वासर छोड़ि देने नहि पानि। कर के छियै कुटुम्ब हमर? अरे कथी नहि लए पानि देखै है। सुनियौ कनी। एना करै छै? कथी करै छियै? यहाँ दो आओ। एकरे बड फिकर छै। रख ले भौजाई दे नहीं राखबै कुछो, हम छीट के फेंक देबै गे सब। गे में लहसुनो के पता है। कुछो नहीं चाहिए हमरा। एगो तिल के दाल लाई दे ऊपर दे हाँ, हाँ, देख, देख, हाँ, फेंक, फेंक। रे तोरा क्या भगना अब बहिने ने तो भगना के दस हमर नाम से ना आइ से नौ केस कटा ले, चलू घर चलू। लाई खेबै। लाइ खाइ चल चल। गे ए मेहमान हे। मेहमान कथी मेहमान चल लगाओ। बौआ हे नहि झगड़ा करू। यो हमरा बुझाय हमर बहिन तऽ बहिन, अहूँ तऽ बुझाइ छी से नहि, हम झगड़ा करे आयल छी यो महाराज। नहीं तऽ अहाँ घर के इहे व्यवहार है। की अहाँ सबके भेल गए ना किया भऽ गेल? यो केहन भेली बढ़िआँ आयल किछो रही? ना, मान लू मेहमान आइ बौआ कई बेरी जाइ छै, जाहि बेरी जाइ छै ताहि बेरी हमरा जे जरूरी छै से हम देबे करै छियै। एहि बेरी माय कहिया मरलै, ओकर सोना छलै कनिका, ओ बेच के ओकर कामो कऽ देली, ओहि दुआरे भौजाई जोरे झगड़ा कऽ लेलक आ कहैए मेहमान कि ओकरा काँड़ा दियौ आ हमरा बाछी दियौ, आ बाछी हमर पोसिया है, हम कतऽसँ दऽ दी कहू तऽ? ओ से बात आ छै। ओहि लागी ओहू दिन जे आयल हाँ हाँ तऽ देखियौ उहे ओकरे बनायल है मोटा, आ तब हम आइ लऽ के एलियै, ओहि लागी ई दुनू घिनायलक। ओहि बात ई सब है, बुझलियै? आब कहू। ओ से बात है ना। रे रे से बात है ना। रे निकलता बाहरा। कथी कहै छ? निकलता हमारा तक। देखियौ अहीं के बेटा है। कथी कहै छ? अरे तो ओकरे सामान ले लो भी भगले हैं, अते चीज तोरा हौ, अते चीज तोरा देने छियौ, सब चीज कीन देने छियौ, आ ससुरारी में जा नहीं नहीं, हम पूछे छियै हमरा से कमी है अहाँ सबके? नहीं नहीं, एगो बाछिए मांगि देली तकरा कथी मांगि देली? बड़का भारी चीज मांगि देलियै। नहीं नहीं, बाछी मांगि देलियै कहता मेहमान होते दूर से आयल गा ओहि लेल अगिला बेर में जे बाछी गेलियै आ हमरा जे शक्ति रहे एगो पौस देली कि न देली कहू तऽ? पौस देलकी पौस। तोरा जे चीज लिअ के हौ हम देबो। कह तऽ भगना छलियै एकटा साइकिल मंगलके से साइकिल नहि देलकै। देखो तऽ देखो तऽ अरे देखो तऽ। देतै ने ओहो कमेतै खटेतै तऽ कहियो। आब कहिया कमेतै? कमाइ नहि ओ करै। उजर लाई भौजी हमरा कहियो कुछो नहीं देते। गे ये भौजाई तऽ तोरा एते कर छु कैला तू ओकरा आगि उठाबै छी गे? कथी ले कुछो कारण नहीं, नहीं, हमरा तोरा तो- जहिया से मैं मरल तहिया से खर भर नहीं सोई। तोरा तो देखियौ। भौजाई हेतै एहन बात बजै छौ। भौजाई तते माने खरे बरने लगा माने है। छथिन। ओही बड माने लगे भौजाई। झगड़े करे ए बैठ ना हमरा चल। रे मामा है तो केला तोरा ई साइकिल रे गोर लाग केला ग। मामा के तो हाँ। मामा के गोर लाग, जे लेबे से हम साइकिल फंसा देबो तोरा। मामा के तो मामा के गोर लाग। ओहने मामा के गोर छोड़ लागे। छोड़ छोड़ को आ धिया पुता छोड़ू न यो, ए बापे मतारी पर गेल है। हां जते न त चिया हमर बौआ। जते ककरा पर हे झगड़ा रख ना गे हम बौआ। झगड़ा करै छी, हम कोनो मारै छियै? ल जा ल जा। सुनू हम जाइ छी, हमरा लेटो हाँ होइया। जल्दी जाओ। देखियौ कहते नहीं तो बजे है यौ पूछ लियो की ओकरा दिल पर होइत हेतै। हमरे देखी तऽ बात के साइकिल अहाँ पूछ घुरबै लियो। है। बाबू कहियो तऽ पूछ लियो। साइकिल घुमि कऽ या देखी जा रहा हेयौ है। हाँ, सुनू आयल छी ने तऽ कनि खाना पीना खा कऽ तकर बाद हे आब खाना पिया के बात कर जो महाराज, हम पकड़बो न करब अहाँ के दूरा पर। हे जायब। हे रुकू ने। हाँ ना ना बाबू हमरा बड़ दुख चाय लागि गेल। चाय पी। यो चाय के बात कर हाथो न लगाए। कुछ हे, कम से कम नहीं बाबू नहीं, यो दिल है हमरो, पी लिया। आत्मा हमरो है। गिलास पानी में पी लिया बुआ, एते दूर से हाँ आप पानी पिए के बात कर हम पानी एना के हेराइबो न करब। आबे हमरा समझी के आबे बेटा चलो छी। कुछो खा लियो तब जियो। छोड़ ना, आप तो तोरा हम साथिये करी तो आप कहला तू ओना करी छे। चलो कुछो खा लियो। छोड़ ना छोड़ ना। आ कहैया तऽ कनि बात मानियो ने बहिन के। चलू यो बहिन के बात हम अभी तक मानते रह गेलिए। हाँ। चलो ई ने हमरा चलो। समझी के चलो बेटा मामा, है। साइकिल जेहने लेबो। तोर बेटा छै, एक तेहने मोट ई चाय है। पीला। ल जा ल जा। चल किया बाप छोड़ ना कैला तू हम तू जो मना नहीं करी लेबो छे। साइकिल। लगाओ साइकिल चलू। तो छोड़ ना अस्मिता ले बात। बुआ, हम साइकिल पकड़े छी। चलो हाँ, हाँ, बाबू, ए, ई साइकिल मोटरी लगा दो ले साइकिल। ई मोटरी ले ले मोटरी ला लेबो। ई मोटरी ले ले, ले, रे, ए, अर्जुन ले, माँ ले, मोटरी ले, ले।